ई अपना फायदाके लेल मे रास्ता बाटके गिरा देलकै। एने ओने के नहि, ई कोनो अहिला बहिलाके काम छै। ई सब लाज शरम सबटा उठा कऽ पी लेने छै, एको रत्ती शरम नहि छै सब हैं जे गाममे भरो भला आदमी रोड बाटे चलै छै, ओकरा नहि नीक लगतै हमरा गारि पढ़त। एहि सबके गारि तारिके एको रत्ती कोनो विचार नहि छै। जाहि बाटे लोकके इष्ट मित्र कर कुटुम्ब सब रोड बाटे चलै छै, ई बुझै छै हमहीँ टा चलै छी, गामके भरभरा आदमी चलबे नहि करै छै। एहि सबके जेना लगै छै एहि सबके बापेके रास्ता छै, नाना दादा बाबाके लगल हाथ छै। आबि कऽ रोड पर ए कनि मुँह सम्हारि कऽ बोल, तोरे कर चोरी चिन्हने छी तू हमरा? तू के फेंकली? तू के फेंक? तोर रोड चाहिए, तोरा बाबू के रोड छौ, सभा बाबू के रोड छै हैं, सभा सुथरा राखै तू कैसे फेंकबी बेटा? तू हमरा कोई समझै छी की? तू की समझै छी? देखिए हमरा से तू मुंह नहीं लगा। हमरा से ना मुंह लगा सका देलू। कनी सोच समझ के बोल। कनी तो बात कनी सोच समझ के फेंकबन त की करबे? ए गांव के सब आदमी हमरा शरम ठोके छै। तोर पुरखा के रोड छौ, सब के रोड छै, हैं सब चलते फेंकबन त की करबे? हमर हैं? कर कुटुम्ब इष्ट मित्र चलते बाट की कहते आय अहाँ गाम के रीत केहन ये, हमर महिला सब रोड पर घिना दैया। त तोरा घर पर गेले फेकल, हम अपना रोड तो के फेंकबी छै? त फेंकबन त की तोर करबे? बाबू के रोड छौ, तोर बाबू के रोड छौ, हमरा बाबू के रोड छै, हैं तोर देखबी बाबू के रोड छौ, तोर बाप के नाम ले नहीं, भेज देमा। तोर बाप के नाम नहीं। कदम भेज तू तोरा सफैया के देबो। तोरा सन सन उड़े आदे चुहिन का सफैया कर दे। हमरा सन सन के उड़ा देली है त। क्या टाको देलिए तू? आ तू क्या सफैया कर? हमें हां जे हमरा मुंह लगल के ओकरा हम बर्बाद कर देलिए। तकरा मुंह बर्बाद कर देबो। तू बर्बाद करबी? तब। हमरा करबी तू बर्बाद? तब हमरा करबी। करबी मजा फेर ओने कनी देल ए। ना की तू की कर कते में गिरे में कहलन देश कनी तोरा कहे छो बात जे बेसी हमर मुंह न लगा तू। हम सजा कर देबो। केहन केहन के हम ठीक कर देलिए, ई हमरा से मुंह लगा कहलन मुंह लगल ना चल। कहे छो तोरा अगर दोसर आदमी रहती ना पुआर के टाल में झोंक देती। ए कथी के झोंक देबी? हैं की करबी तू? हैं ए एक चोरी आ दोसर सीना चोरी कथी बात छी? हैं देखी बेसी हमरा तू मुंह नहीं लगा। मुंह से मुंह ना लगा बोलिए ना। मेरे ठेल दे मुंह ने कहा ले ठेली त देखबी तू? हां देखबे। देखबी तू? हां देखबे। देखबी? अरे देखबे। हां तोरा देखबे। देखी अखनी हम फोन कए के तोरा पुलिस थाना पठा देबो, तो देखा दै छौ तोरा अखनी हम। देखा दे तोरा की करबो? हेलो पुलिस कंट्रोल ले गेल फोन। फोन लगल की करबो तू? हाँ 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 मुंह ना थूथू ना बना छै मिथुन ना ताबि करो। ए बेसी तू नहीं बात। तो बेसी ना बाज। हेलो हाँ सर, हाँ महिला पुलिस को पठा दीजिए आप। आप पठा दीजिए। नहीं नहीं यहाँ पर बहुत एकदम धांधली हो रहा है, एक महिला जो है फाड़ साड़ बांध करके हम पे एकदम लगा हुआ है, चाहता है जो मतलब इसको अब कब खींचे, आप जल्दी भेजिए उसको। हाँ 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 हम डिप्टी शास्त्री बोल रहे हैं। हाँ आइए आइए जल्दी आइए। महिला कानून नहीं बुझना छी। हाँ सर ओके ओके। तो अखनी तोरा हम भेंट कराबै छी, तोरा तोरा हमरा से तोरा भेंट नहीं भेलै। अपना भेंट ए भए तोरा से कतेक हम जेल में बंद करवा देलिए। तो सन सन का तो पूछबो न करै छली। अब कनिए करे तोरा पता चलि जेतौ ना। से की करतौ पुलिसवा? आवे तू पुलिस के, तोरा बाप से यदि भेंट नहीं करे तब तू कहिया तू हमरा। बाप ननहार का तो खपड़े खपड़ मारबे, झाड़ू लेके मारबे। चुप। हमर बाप का नाम ले वाला हो। हां सब नाम फेंकत एलिए। ए गांव में तोही टा महिला छी? हैं? हमी टा महिला न चत के महिला और महिला कोई एले हमरा से मुंह लगावे ला? त तू कथी मुंह लगा ले हमरा हैं? से? तू हैं? कथी छी हीरो छी गाम के? आ तू कथी छी? हम तऽ डॉन कहै छी छी? टिटकी हीरो छी हम। त की हीरो छै? एहन बुझ छौ जे महिला से मुंह लगा रहल छी। अच्छा से बात बुझै छी? बुझै आ ई बात तू नहि बुझै छी? फेकबा त हम सब ना फेकियल छी, तोरा घर में नहि फेकियल ओ छी। अच्छा तऽ सब ना तोही फेकै छी एहिठिना के? अच्छा तोर तऽ अखनी तोरा हम जे छै ना नाना घर तोरा पहुंचा के फना तोरा तोरा लगाबै छी। नाना घर पहुंचा देबो। हमरा तू पहुंचेबी? हां तोरा पहुंचा तू हमरा पहुंचेबी? हाँ। तोरी हिम्मत? ए ओने साइड लगले कि न लगली? साइड जेना लगल। इएह टा औरत छै गाँव, दोसर कोई छेबे नहि करै। छेबे न करै। कोई डर से हमरा घर से निकले छै आइ आबि के रोड पर ना ना दादा बोलिए ना, मूर्खा। साइड लग। हजब। मैं तोरा अखनी भेंट करा देबो, तोरा आवाज तोरा हेतौ। हम भेंट करा देबो। आवाज हेतौ कनी। आवाज हेतौ। तो आवाज है ना? आवाज है से। आबि रहल छौ। ए, आ बोला न। अखनी हेतौ ने तऽ तब बुझा बोला न तऽ बोला न। ई, पर पर कल्याण साइड लग। चर चर बजै छै। कल्याण साइड हमरा अगाड़ी में तू का कोन एना हेट छी? हेट छै ने तऽ। अपना लागे छी कि लोग लागे छी? आर तोरा लागी में छै। कते हमरा लागे में छै? अखनी तोरा बताबै छौ। आब सुधरि जो। ए, कते सुधर? कथी खाला? सुधरबी ने? कते सुधर? आबि गेलो। कथी आबि खाला? गेलै तोरा भेंट कर। हिसाब बात तोरा से कत। कथी खाला छै? देखियो ई इज्जत बाकी न रहत, हम सब ना इतना फेंका छै नै फेंकिया। अरे तू फेंकबी तोर बाप के डगर छै ई। हां हां छिया। तोर बाप के डगर ए छै। तू की करलक तो? हां कनिक से बाज न कनी। पुलिस से की कर लेब एने से खबर एले तब एलियै हम। खबर एले तऽ तू की एने करब? फेंक कऽ उल्टले उल्टले ओकरा तू कहबी, उ कहै छौ नीक बात तऽ तू कोनो कथी इज्जत नीक हमर बात बाकी नहि छै? राखलकै। रे चुप। देखै छियै? कथी चुपतै उ, हाँ? रे कथी चुप चुपतै? अपना बोली ने। कथी चुपबै? जे लोग महिला के साथ ले जा, तू जेंट्स के साथ ले छी। तऽ तू ई गलती काम करबी तऽ तोहर साथ लेल जेबौ। गलती नहि करबी कथी तऽ नहि गलती लेबो छै? साथ। ई रोड छै ने। रोड छै तऽ तू ओठनी कचरा फेकबी अनका? कतऽ के करतै? तोरा देह पे फेकियो। हमर देह पे फेकै लए जरूरत नहि छै। कातमे नहि होइ छै फेकल, रोडे मे फेकना तोरा चाही। सन के तऽ कते हम देखलियै। तोरा हमरा बाबू के रोड छै। हेबी। तोरे बाप के रोड छियौ। देखै छियै? देखै छियै? ज्यादा नहि बोल, बुझली ना? रे चुप। कथी चुपतै? कथी चुपतै? कहलन चुप। लागै छै तोरा काल कोठरी में ले जाय लए पड़तै। एक तोरा दिन तोरे एक राति बंद राखबो कर ना, एक दिन एक राति राखबो तब दिमाग ठीक हेतौ। तोरे बंद कर दे। एकरा केस पकड़ घिसेट दे ले जा। चल। हाँ, देख। हैं? जेबी कि नहि जेबी? कहलन हाथ हैं? नहीं लगा सकै छी। पुलिस से मुँह के लगा। चुप कहलियै ने। पुलिस से मुँह नहि लगा। कहलियै ने चुप। बर्बाद भऽ जेबै। कहलियै तू बर्बाद भए ई जेबी। अखनी आवाज छी, बर्बाद भऽ जेबै तू। कहलियै तू चुप। देखै छियै? देखै छियै? कहलियै नहि जेबै। झगड़ा नहि देखै छियै एकरा? चल चल। नहि, नहि, हमरा नहि, रोकैयो नहि कोइ सकतै, बुझली ना? ए, कोइ एकरा नहि रोक सकतै। एकरा खींच के ले जाओ। चल कथी लए जेबै? चल खलियो ने, चल चल। नहि जेबै बाप। नहि जे। बड़ी बुझल रे, चल बुझल। आ, चल चल चल। की भेलै? की भेलै? की भेलै? कचरा फेकै, कचरा फेकै छै तऽ मुँह मुँह लगै छै। देखियौ तऽ। कचरा फेकै छै रोड में आ तब रोड में गेलियै फेकै एकरा छै, समझाबै तऽ ई मुँह मुँह। ए, चुप ना। ए, नहि मानता एकरा खाना से नहीं खाना नहीं। ए, सुनू सुनू सुनू, हम समझा दै छियै। नहि, समझे समझे के नहि छै। अखनियो तक मुँह ओकर बरजल गेला। नहीं, ए, चुप ना। कमे के छी। ए, चुप ना। कमे के छी। हैं? कमे के नहि आ, दै छै, गप्पा। एकर मतलब की? रो, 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 कमे रो। के नहि दै छै, ए, एकर मतलब तोहर परिवार छै? हाँ। समझा परिवार छै तऽ एकरा समझा ले। समझा। देखै छी? ए, देखै छी? चुप ना। देखै छी? तब बैस ए, एकरा नहि बुझेतै। ए, चुप ना। डंडा दियौ बराबर से। नहीं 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 के पड़तै। एक बेर माफ। अपने यार छीन का मुँहे में हुरारि अरे एको बेर तऽ चुपू। एते डंडा देतौ ने तोरा, बिल्कुल ठंडा कर ए, देतौ। ओना नहि बाजियौ। घूसी जे दाना छी ने सब घूसी टहल दो। अरे तो ई भला के गोर लागी तब जाओ। कखनी देलकै? दल कतऽ देखै छियै? गेल? देखै छियै? ए, बाबा। ज्यादा नहि बोल। अभी बाहर फूल लगाबै छै। आहा, ई देखै छी केना केना। नहीं, हम समझा समझा दै छियै हम। लेडीज के साथे ना जे अगो बा, अगो बा। तू घुस खोकी कभी? आहा, छोड़ छोड़। अरे तोरी भला के छोड़। एक बेर कहै छी तखनी से नहि छोड़ब। एकरा आ तू गोर लागी तऽ हम समझा दै छियै। अहाँके बुझना चाही गलती के लिए अहाँ आँय सब दिन अहाँके कहै छी रस्ता पेड़ा पर नहि फेकू, ई लोग एक ने एक दिन बिसा जेतै। आइ बिसा गेलै ने, हमरा दुआरिपर पुलिस गेलै आ तकरा से अहाँ हटेबै करै छियै। कानून नहि बुझल यऽ? आँय, अहाँके सब दिन समझाबै छी ने। आइ काल्हि लोग सर सफाइ करै छै, जमाना बदलि गेलै, कानून बदलि गेलै, पहिलुका जमाना नहि रहि गेलै जे जा मन सएह करबै। आँय, देशमे लोग सर सफाइ खातिर की की नहि करै छै, प्रधानमंत्री तऽ झाड़ू लगबै छै जगह जगह पर। आँय, आ तब अहाँ एना करै छै। आब ओ एना नहि करू कि नहि तऽ फेर हमरा तऽ खराब कोइ नहि हैत। हम समझा एकरा दी। नीक से समझा दिअ ना तऽ कानून से लगतै तऽ नहि नीक वाला बात हेतै। ई जे फेकलकै तऽ एकरा के उठेतै आब? हम ए, उठाबू। एकरा के साफ करतै? हम उठबा लै छी, सभा करा लै छी। हम अपना घरके अगल बगलमे अड़ोसिया पड़ोसियाके सबके कहि देबै जे घर जगहर बाटके सफा राखू, अगल बगल सफा राखू, गन्दा नहि करू। एक बेर माफ कए दियौ। समझाबै लेल तऽ मुँहे मुँह लगै छै। इएह छै गाम घरके महिला के अथी। ए, कानून नहि बुझै छियै, छै तऽ मुरुख चपाट, हम की करबै? नहि नहि, ले जाओ ले जाओ, हम बहुत नहि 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 ले जाओ ले नहि, जाओ। एक बेर- एक बेर छोड़ि दियौ। हमरा एते घर पड़लकै। अरे तोहर घर पर हमरा एहन एहन जीवन जीवन नहि घर आब पड़तौ। आब नहि करबै, माफी मांगू ने, कहियौ ने आब जे गलती केलियै आब नहि करबै। हे, एक बेर माफ कए दियौ, बुझलियै? आब जे गलती केलकै केलकै, आब नहि हेतै। आइ माफी मांगि लिअ ने। ये माफ कर दिया। हम फेंक देब उठा कऽ। हमरा नहि बुझल रहै, हम फेंकै छलियै से ने हमरा नहि कोइ रोकलकै। आब बुझलियै तऽ हम नहि आब फेंकलियै। आब बुझली ना, डगर बाट के गंदा करनाइ बड़का कानूनी अपराध छै। हाँ, एना बुझलियै। जतै ततै फोर पाती नहि करबै, बुझलियै कि नहि? ठीके छै, बुझलियै, हम फेंक देब उठा अब जे गलती केलियै एकरो सब बड़ बुजुर्ग आदमी छै। अखनियो ठाढ़ हे। हँ, नहि ठीके छै, छोड़ि दियौ आब। तऽ ले जो, आइंदा एहन काम सब नहि करिए। लिए लिए, ओकरा कोना गेलै धकिया, कोना गेलै? लिए पकड़ू, राखि आबू, जाउ ने बाड़ीमे फेंक देबै। दर्शक नमस्कार। नमस्कार। तऽ आदरणीय दर्शक महानुभाव, अखनी जे ई हमसब वीडियो देखेलहुँ संदेशमूलक चेतनामूलक, तऽ एखनो अपना सबके गाम घरमे, हमरा सबके गाम घरमे पुरना रूढ़िवादी, पुरना ट्रेडिशनल एकटा मान्यता आबि रहल अछि जेकि गाँव घरमे परबा सब केओ पोसै छै आ परबाके जे सुलीह कहल जाइ छै ओ सफा करै छै प्रत्येक हफ्ता आओर डगर बाट पर फेकल जाइ छै ओकरा फेकै छै एहि दुआरे जतेक फेकतै जतेक ओहिपर जतेक बेर ओकरा आदमी नाङ्गिके जेतै आ एतै आ परबा ओतेक वृद्धि होइ छै से मान नीक तऽ जरूर लागल हैत। हमर सबके चैनलके जरूर सब्सक्राइब करब आओर बेलके घंटी जरूर दबायब। यदि वीडियो नीक लगल हैत तऽ लाइक करब। वीडियो नीक लगल हैत तऽ शेयर जरूर करब। हमर वीडियो देखै लए नहि छोड़ब।